छै हमरा समझी जे माछ दऽ गेलै हमरा पुतहु के बाप आँय सड़ल सड़ल मछली छै। देखो देखो देखो, मुँह लगै छै बाबि देलकै। आँय, ई सड़ल माछ के देखी, आइ हम कोन उपाय करबै? माय। है, कथी माय माय कहि रहल छै? केहन खुशबू आबै छै, अहाँ गारि किया दै छियै? बंदर खसै, भीख मंगा के उपाय नहि रहै तऽ नहि आनि कऽ देते रहै। हम मांगे लए गेल रहियै जे माछ लऽ कऽ अयबै समझी। तऽ एक बात बताबू एना, मतलब कि मांगै लए नहि गेलियै, लाबि कऽ देलक यऽ तऽ खायब भरि मोन अहाँ भरि थारी कऽ आ दूसै छियै जे सड़ल माछ छै। ताजा पोखरि से मारि कऽ तब मछली भेजलकै, अहाँ कहै छियै कि सड़ल माछ छियै? चुप, ताजा मछली छै। बाप जिनगी कोनो हम आँखि नहि देखलियै हन। अच्छा, ई बोलू तोहर तऽ। भीख मंगा तऽ आँखि नहि देखलक, कोनो सरलहा अच्छा माछ लऽ कऽ हमर दऽ गेलै। बाप आँखि नहि देखतियै तऽ कथी लए तक भेज देतियै चाटै लए अहाँके? हमहूँ सड़ल छियै, हमरो फेक दियौ ने। बज्जर खा कऽ। खसै, हम नहि खैबो। तू जे कहली जे मम्मी अहाँके अथी होइ छै, हमरा कनि बना दियौ। बनबै लए लोन दाइ के दाइ, काटिते काटिते तऽ आधा मछली बा फेका गेलै, तऽ बहि गेलै कहाँ हाथे। अहूँके बेटी कहैया जे मायके सड़ल माछ दए आबै छियै? कहाँ ससुरारि से एतनो टाके कुछो भेजैया? आँय, हमरा हमर बेटी- बाप माय केहन छै जे माछो भेज दै छै, कहियो तेल भेज दै छै कुंटल के कुंटल पेरा कऽ, चुप, कहियो की बाजै छै? तोरी भेज दै छै। की बाजै तोरी छियै? भेज दै छै तऽ हमरा बेटी के खायल पियल जी छै ओते, तोरा नहि जे छै ने अच्छा। जी नहि कलहाइत होइ छै। खायल पियल जी छै। मम्मी, अहाँ जे हमरा गाँव के नहिरा के मछली खैबै तऽ बुझियौ खायले सनक एकदम नहीं, लागत नहीं, एते तेल रहै छै। गरम है ना भले, आ पता नहीं धा धा देलकै या। हाँ। ई बात ओ तऽ जानि बुझि के एना करै छियै, किया करै छियै? चुप। आँय? तेल गरम ने कहाँ दिन भऽ गेलै, नहि कहै छै, अहाँ तऽ चाहै छियै जे माछ के कहबै सड़ल छै, नीक बनै ने बनै, एना जे मुँह सड़बै छियै अहाँके। जे। मुँह सड़ल यऽ, माछ सड़ल नहि कहै छै। छै धान सब हम चाउर भेलियै, आब जे छै से कभी जे छै से बेटिया नाम छियै। अच्छा, तऽ चाउर भेलियै तऽ एते झड़की उठैया तऽ माछ कथी लए बनबै लए गेलियै? छोड़ि दियौ, एहिना छोड़ि दियौ, नहि खेबै हम माछ। ज्यादा कहली तऽ सबके लऽ कऽ हम जाकऽ के जे छै कुत्ता कुकुर के हम दऽ देबो। कुत्ता बेटिये कुकुर के देबो। पहिले अहाँ चाटि लियौ, तब कुकुर के ऐसा दए देब नीक जिससे तऽ जे तऽ छै, पानि गिरैया। पनीर आनि कऽ मटर पनीर आ भात बना खैतु रहे। औकादे आ ई नहि कथी यऽ केलकै? पनीर लाबै के, तब तऽ कहबै टके नहि छै, डेली डेली भूकै रहियै। हे गै, हे गै भिखमंगा के बेटी, की भेजै छौ तोहर बाप माय? काहे एते चीज भेज दैया? सहिए महंगा ने महंगा कहै चीज छियौ, कथी भेज देलकौ? कथी भेज देलकै? बाप रे बाप, देखलियै जे ओहि कोठरा वाली के पुतहु के ततेक सुंदर जे छै से ओकर बाप भार नाहित लऽ कऽ अयलै मछली के। ई कहू, खाइते नीक लगलै। लोक के तऽ देखबै एतनो टा कुछो देलकै तऽ ओकर बाप माय हे देलकै, हेबू देलकै। हमर बाप माय दैया तऽ हमर बाप माय के उल्टे चाटियो लै छियै, उल्टे घिनाइयो दै ओना छियै। ने रौ, हेते हेते गो माछ। अच्छा। आ तेकरा उ की केलकै कोठरा वाली, सौंसे सौंसे माछ के की केलकै? देखियौ, कोठरा वाली आ फटरा वाली पर नहि जाउ। फ्राई कऽ देलकै से। समझलियै? बाप रे, कै दिन तक फ्राई ओहि कऽ देलकै। रास्ता दऽ कऽ जे हम जाइ छलियै घास लऽ कऽ से तते ने खुशबू एलै। तऽ जाके चाट एना लियै एना ने। केलियै से बाप रे बाप। मौगी आइला रहू हन्ना दै लए। आइये मिरचैया वाली, अपन साउस के नहि दै छियै माछ मछली लाबि कऽ जे हमरा घरमे आबैया कुत्ता बिलाइ जकाँ सुंघै लए? आँय, ई बतबू तऽ कुत्ता जकाँ टक लगेने रहियै ओकर घरमे तऽ देलक चाटै लए? टक नहि लगेने रहियै, ओकर खुशबुए एते नीक लगलै माछ के। खुशबुए। जो टाट लगन ठाढ़ भऽ कऽ हम वएह सुंघऽ बात लगलियै। सुनि कऽ हमर मायके कहलहुँ, हमर सास एना एना जाइए घरमे घरे घरे चाटै लए, तब वएह सुनि कऽ हमर माय माछ भेज देलक यऽ, हमर बाप पहुँचा देलक, आ तकरा अहाँ उकटा उकटी करै छियै। चुपचाप रह। हम तऽ एतबी कहै छियै जे तोरा बाप के नहि उपाय रहै, नहि माछ लैते रहै, कोन अच्छा, जरूरी रहै? ई बतबू तऽ ओकर देह कथी लए जारै छियै हमर बाप माय के? आँय, ई बतबू ने, जब माछ देलक तऽ माछके दूसि देलियै, काल्हिके कुछो सर सनेश दै छै तकरा दूसि दै छियै, आ उएह दूसरा चीजके अहाँ चाटै छियै सबसँ पहिले। कनियो टा शरम यऽ कि नहि? ज्यादा कहली तऽ छोड़ि छाड़ि कऽ भागि जो, भेख मंगा छोड़ि छाड़ि कऽ भागि जो। बना ले। हँ, बना, जाओ, ले, हम अपने ले, खो, बनेबै, हम खो। अपने खैबै। हँ, जाओ, हँ, निकलू। सखी के बेटी माथा खराब छै। निकलू, आ कहबै जे एतनो टा कुटिया देतै हमरा चाटै लए से नहि भेटत। बज्जर खसौ, हम कहला जे से कुटिया के बज्जर खो, खसतै। खो खाली। महीना से माछ नहि खेलियै हन, आ जाइ छियै की कहै छै कनि सुनू मांगि ने। लेबै। की भेलै काका? देखी की लऽ कऽ कतऽ जाइ छथिन? अरे, ई लऽ कऽ कतऽ जाइ छियै ने हिनका बुझल छनि? हम की जाने गेलियै। गमे ई केना नहि बुझै छथिन काका? उहे बुझै तऽ छथिन सब चीज। हाँ। ई ललमुनिया काकी नहि छनि? हाँ, हाँ, हाँ। हुनका अंगना मे माछ बनै छै। हमरा तऽ अभी पाइ कौड़ी के दिक्कत छै काका, बुझलखिन? ताहि दुआरे की कहै छै एक महीना से नहि खेलियै हन, बुझलखिन? तऽ जाइ छियै हुनके कहबै जे की कहै छै हमरा एहिमे कनि भातो दऽ देथुन आ कनि माछो दऽ देथुन तऽ बालो बच्चा खा लेतै, कनि अपनो खा लेतै। तऽ हिनका बुझलखिन? देतनि? तऽ देतै नहि? काकी बड नीक लोक छै। केहन बात कहै छथिन काका? हे? हिनके काकी सनके नहि छै जे नहि देतै लोक। अरे हमहूँ जे छै से गेलियै बाजार, बुझलखिन, अबेर भए गेलै, हमरा माछ नहि भेटलै। तऽ हमरो आइ माछ नहि बनलै, बुझलखिन, तऽ मोन हमरो लुस फुसाइए, तऽ हमहूँ थारी नहि ने अबियै, हमरा देतै? तऽ हमरा पहिले लिअ दैहथिन तब जइहथिन, तऽ कहतै इएह मौगी सिखा देलकै हँ, हमरा देबो नहि करत, हमरो पत्ता साफ करै छथिन ई तऽ आरो। नहि नहि, से नहि करथुन, ई पैरवी हमर लगा दिहथिन तऽ हम पैरवी दए। तैरवी नहि लगेबै हम। पैरवी जे लगेबनि हिनकर तऽ हमरे अपने नहि हुए, तब तब की करबै से पहिले कतौ अरे छुछे लऽ कऽ अबे एतऽ हम सँ। बूढ़ सूढ़ छी, हमरा तऽ आँय? बुझाय जो दए देतै अपने, ई कनिए कहि देथिन तऽ कनि बेसी ने बात हमरा बुझतै। बच्चा दुआरे देतै, बौआ जे हमर छोट छै ताहि दुआरे देतै, जे की कहै छै, बच्चा छोट छै दऽ दै छै। हमरा तऽ नहियो दैतै, लेकिन बच्चा दुआरे तऽ कहने छलै छोटका बाटी लऽ कऽ अबै लए। तऽ काका, ई लऽ कऽ जाइ छी जे कनि हमर घरोवला खा लेत, एक महीनासँ नहि खेलक, मन लागल छै, माछे चीज तऽ छियै, बुझलखिन? सुनो ने। आ कनि बालो बच्चा खा लेत ताहि दुआरे। नेहरा पाती हमहूँ करबै तऽ हमरो देतै। तऽ हमरा लिअ दिहथिन तहन यही हे तऽ हेतै। लए कऽ भागि नहि अबिहथिन, कनि इहो कहि दिहथिन जे बूढ़ सूढ़ छै, कनि दए दियौ ने, कोन बड़का परारा चीज छियै, अरे खाइए वाला चीज छै, कनि बाजि देथिन तऽ की भए जेतनि? देखियौ देखियौ, आ हमरा कहू नहि देतै तब तऽ ठीक छै। सुनत ने? हँ। हम जे लऽ कऽ आयब कि ने, तऽ ई रहियो तऽ ठाढ़ा, जहिया देखथिन हम निकलबै तकर बाद जइहेत, बुझलखिन? हँ, तऽ ई- आ नहि तऽ काकी खिसिया नहि तऽ जेतै, ई- फुच फुच ई बड भागि करैत कऽ आबि रहै नहि छै। जइहे, कनि कनि हमरा दिस कहि दिहथिन, हमहूँ थारी बाटी नहि ने अबै छी। भाइ जाइ छियै गोरा के। धोछिया के चाची है ना आइ बड़ा हे, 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 करैत हे, रहत। ने सुनू ने, हे बाप हमरा रे बाप। माथा के गरम करै छी। एक तऽ सड़ल दिमाग कऽ देलक हन हमर बजर खसवा टटीबा समधी आबि कऽ। आ रहू अस्ती। कहलहुँ कि जे अहाँके ओ बौआ नहि छै, बौआ के ससुरा से सुनलियै माछ एलैया, तऽ कनि हमरो आरके खुएतियै तऽ नहि हेतियै? जाउ ने, खा लेब ने। आँय? की भेल? भरि अहाँ पेट बड़ा खा लेब देखै आ छी भरि रात्रि जे छै से जुड़ा लेब। बड़ा देखै छी औगतायल छी, की भेलै चाची से? केना भेलै नहि उठा की? लेबै? ए यौ बौआ, सबके देखै छियै जे कते नीक समधी जे छै से पुतहु गाँव से बेटी गाँव से आबै छै मछली। हमर धछिया पुतहु के बाप जे मछली लऽ के एलै हन, दुर्गिंद गेनहाइ छै आ सड़ल मछली लऽ के एलै हन यौ, ओहन तऽ कुत्तो नहि बाप रे पूछै बाप, छै। उ सड़ल है लए के लिया? हाँ। हे, उ कहलकै की जे उ छड़ा गेल रहै इएह अहाँके देखै अङ्गना? छियै यहाँ हाथ भिजले। सुनियौ ने। बनबै छलहुँ आधा तऽ ओहि हँसुए पर बहि कऽ भागि गेल। भाग। आ तकर बाद जे गेलियै हन लोहिया मे देलियै हन, सबटा ओही मे बहि गेलै। के खेतै माछ? आ साँझ खुना उ छोड़ा गेल रहै, कहलकै हेते हेते माछ रहै, या या हेते चौड़ा रेवा कि रेहू कहै छै। हम कहलियै जाइ छियै देखियै, ओहि छोड़ा ठिनासँ ससुरारि से एलैए तऽ हमहूँ 2 पीस खायब। हमरा आरके नहि कहै छियै, मगर हम मोने मोन खा करे लै छै छियै। कहै छै अल्हुआ खेत के मुरई जे छै से लऽ के ओकर बाप आ खेतै बज्जर खसै। बाप रे बाप, आइ जे बुढ़िया एतै ने मछली खाय लए, ओकरा धिपले देबै, मुँह पर सटले रहतै, लोलके झरका देबै। खाय वाला उ बनबै के बहाना से कहै छै तोहर बाप सड़ल मछली भेज देलको सड़ल। आइ तऽ आबै लए दै छियै, कनि बनै लए दै छियै, तकर बाद देखै छियै कोन बहाना से आबै जे खाय लए। नहि झरका देली तऽ फेर कथी लए? हँ, की भेल? बड़बड़ाइ छियै? आँय, कथी लए बड़बड़ेबै? ई हमर बाप कुछ न कुछ भेजैत रहै छै तऽ हमर सास जे छै ने दिल पिछनी, से एकदम से दुसैत रहै छै जे सड़ल छौ तऽ हन्ना छौ, हन्ना छौ। कतना मतलब छै कि सड़ल? कते नीक माछ छै। कते नीक माछ छै ने, अहाँके ने नीक लागैया। हमर सासके एगो बहाना छै। की जाने ई लागैया कि पहिलुका जमानामे नाटक कंपनी के छियै, नाटक खोलने रहै, एकदम से दिमाग चाटि से कऽ राखि बात देलक नहि यऽ। छै, पुरना ख्याल के लोक छथिन, ताहि दुआरे अपन किछु किछु बाजि दै छथिन। अहाँ तऽ हुनके बात पर उड़ि जाइ छी कनि। तऽ उड़बै नहि तऽ की करबै? उड़बै तऽ की सुनू करब? ने, तऽ ई अहाँके की कहै छै, बाबूजी भेज देने छलथि? हँ, हमर मने बाबूजी। नैहरासँ? बाप रे बाप, हमरा जे खायके मन रहै छै, एक बेर कहै छियै तऽ हमर बाबूजी घर तक के पहुँचा दैया। देखियौ कते अहाँके हँ। मानै छथि से। हँ, पहिले हमर कहू। बाबूजी माने नहि आँय? जेतै हमर कनिया सासु ये, जकाँ। बेन तऽ नहि देलियै, की कहै छै, तऽ ताहि दुआरे हम एली हन, हमरो सेंट लागलै आ काकीके देखने छलियनि एहि पर के उठा कऽ आनै छलखिन, बुझलियै ने? तऽ ताहि दुआरे एली हन। हे कनिया, एक महीनासँ माछ नहि खेलियै हन, बुझलियै? तऽ कहलियै देखियौ तऽ अहाँके तऽ अहू थारीमे यऽ, अहू थारीमे छै, लोहियोमे छै। ऐ, छै तऽ हमरा सुनू ने, केना बजै छी? तऽ एहिमे की कहै छै, कनि भातो धऽ देबै, बुझलियै? आ बौआ हमर छोटका हे बड्ड कानै छै जे मिरचैया वाली चाची अंगनामे माछ बनै छै। तऽ ने की हँ, देखियौ। एते मेहनत से माछ के हम बनबै छी, हमर बाप भेज देलक या आ ई बड़का टा के दक्षी लए के एलै या भीख देखिए मांगे ने। हमरा कने। है, भीख मांगे लए के बात नहि बाजल छलनिये करू, से से लोले के झड़का देबै। अहाँ नहि मांगे लए जाइ छी हमरा? कहिया लोले के गेलहुँ झड़केबै? या मांगै लए? सब चीज मांगे लए तऽ जाइ ने छी। की केहन बात कहै मतलब छी? कि ई बतबू आँय? एते औकात नहि यऽ पैसा लऽ कऽ माछ कीन कऽ खायमे जे दोसर सुनू कने ने से मांगे लागै ओ छियै। काज सुनू ने अभी पैसा नहि छै कनिया पैसा लोन पर नहि नहि बाजू छै। बहुते माछ यऽ बुझलियै ऐ, तऽ छियै एहिमे तऽ सँ- हमर ने तऽ छियै अहाँके छी तऽ हम कहाँ जबरदस्ती सुनू ने एहिमे तरमे कनि भात धऽ देबै बुझलियै अच्छा। आ ऊपर से अथी जे माछ दऽ देबै जे हमर हमहूँ खा लेबै हमर बौओ खा लेतै हमर सासु ससुर सब एने सुनू ने। बुझलियै ने अहाँके जे माछ हम देब हाँ। अहाँके घरमे बज्जर खसल यऽ कि देखियौ। ठंडा खसल यऽ अहाँके घरमे फेर हे हमरा अहाँके घरे से जाइ बम्बई नहि छियै यऽ सुनू ने हमरा घरे जाइ छियै तऽ केहन अखन केहन मुँह चमकैया तहिना हमहूँ चमकायब से कहि दै छी हाँ, तऽ बड़ चमकायब। चमकै छी, अहाँ बुझलियै कने ने? की गेलहुँ यऽ मांगै नहि, लए? सब चीज कथी कथी चीज के? दालि मांगि कऽ अनलहुँ, हाथ नहि अहाँके गिराबऽ एते देब। अथी यऽ ने आदत हाँ। मांगै के घड़ी घड़ी कहियो दक्षी लए कऽ चलाबै छै कहियो लोहिया लए कऽ चलाबै आ ई पतीला लए कऽ चलि एलियै कथी छियै होटल खोलने छियै आँय कि हमर हम बहिन रहै के छियै बियाह होटल करै खोलले, छियै आइ हम रहै छियै होटल खोलले, आइ। तऽ पतीला लगा ले तऽ अनसोहाँत लागि गेलै। कथी बड़ अनसोहाँत? अनसोहाँत, एक थरिया माछ बनबै छै, कहै छै कि हाँ नहि बनेबै बनबै। हम अपना के ना दू थरिया बनैया कि चारि थरिया बनैया चारि मारे के थरिया हम बनतै। झरका देब हमरा झिपले झरकेबही, देब आ सटले पेट रहब मे रोग भऽ जेतौ माछ सकै खेबही तऽ। बिलैया लऽ कऽ खा जेतौ सबटा, मतलब रोग हमरा भऽ जेतौ। अहाँके तऽ पेट झर्री के बेमारी हमरा धरले ने तोरा मानि मानि के झरतौ, देखै तोरा छी झरतौ, छी, बुझलिही ना, हमरा छिछुआल घुरै छै तू दबची छुछुआल बासन घुरै लऽ तू कऽ। जखन जाइ छी लोहिया लऽ कऽ बाटी लऽ कऽ थारी लऽ कऽ बड़ नीक आ, हम दूर। एलियौ तऽ बड़ खराब अच्छा, हम बड़ जाइ छियै खराब लोहिया गे। दबची लऽ नहि, कऽ, हम हँ, जाइ जानै छियै। छी। कहिया हमरा कहलहुँ? अहू बेर देखै छी कहिया? नोने दऽ देलकै माछ अला एक हंडी आ तखन लेली से पानि दू दूर भेल रहौ पेट मे पानि दू दूर सब हमरा परानी नहि। तऽ ठुसली अहाँके पछबी हँ? लागल पेट तोरा मे। पछबी हेतौ, मांगऽ लए हमरा चलि आबै किया छियै, हैत? दक्षिण लऽ कऽ तोरा मांगऽ लए पकड़ि चलि आबै लेतौ। छियै। मारू लोहिया मे एना कऽ दऽ एबौ ओतऽ कखने से कहि देलियौ खिया कहि देबौ। देलू उल्टे चोरी उल्टे सीना चोरी हमरा अगना में नहि चलत समझलियै कि किया नहि ने हमरा अंगना में चलतो तोरा हमरा अंगना में चल है, अहाँके अंगना में हम नहि हमरा अंगना में निकलू एक हमरा सौ दिन अंगना जाइ छै एक सौ एक सौ दिन दिन चलिए। पति लाज नहि शरम नहि अहाँके विचार लाज शरम विचार नहि यऽ। तोरा नहि होइ छौ अपना खाते अपना बच्चा के खिएते लेबरी अपन चट्टी बाप दादा के लेबरी करे चट्टी चूसैन के जाइ खा छी, लियौ ने आँय? माछ के लेबरी जगह पर चट्टी बज्जर खसतो एहि माछ बेशरम इंसान एहि है। माछ हमरा मे, आगि बुझलिही ने? अहाँके घर में आगि लागत हाँ, बज्जर तोरा खसत घर में खसतो हरहरी बाज गिर पड़तो ए ओहिमे, अपन बुझलिही बाप ने? दादा के कलेजी हाँ, खा लियौ तू माछ बाप के दादा जगह के पर कलेजी उखाड़ि कऽ। उसनै छी एहिमे। से किया उसनबै? हाँ, से के से कलेजी किया उसनै उसनबै? छी, तोरे बेटा के पर कलेजी हेतै। उसनै तोरे छी। पर ले, हेतै। तोरे पर निर्लज्जी हेतै। कहाँ के निर्लज्जी अहाँ के अपना झरका बेर में देब तऽ हम। मीठी मीठी नोर के बात झरका मांगे देब। हमरा निर्लज्जी झरके तोरा खानदान झरका के देबो। नहीं, निकलू ना। तोरा झरकेबो, अगर लड़का एक बन्दा नोटा घर लऽ कऽ, शरम बुझलिही यऽ, ना? तऽ एतऽ से चलि जाउ। बुझलियै कि नहि? हमरा निर्लज्जी शरम कथी होइ की छै कहै के। आ शरम उठा कऽ पी लिहे तहन गाय हमरा माय गाय माय। आगू मे भात देबो ऊपर से लात देबो बुझलिही ना अहाँ निर्लज्जी कहाँ के रहितन के बुझा की तोरा समझलियै? के? अरे के बुझा अछा छौ? हाथ के देब खाय लए के? खेबै। तू हाथ हाथ के देब चाय। लोहिया में हाथ बुझलियै? लोहिया में हाथ ले चूल्हे में हाथ अपने हाथ चूल्हे में तोरा हाथ मुँह में हाथ तू देबो। अपना मुँह में- निर्लज्जी कहीं सिया के। के मुँह में हाथ हाथ के देबो, हाल लेबो, सिया के उठि के मुँह में- देबो चाय। तू तू चाय समझली? ले ना तू चाय पी ली चुप। हगला हम उतला हम चुप ना, पतला हम अगर चुप ना, चुप ना। किया चुप अपना किया चुप चुप ना। किया चुप निर्लज्ज कहीं के, जो निकल ना। निर्लज्जी तोरा लाज छौ ए? शरम छौ विचार हमरा छौ कथी के लाज शरम लाज शरम होतै? उठा के जाइ छी तू हमरा पी घरे। गेलियै? निर्लज्जी, तोरा घरमे हम नहि जाइ छियौ चाचा लग, तू आबै छी तू तू जाइ छी सब तू कुछ छौ, दस्ती लए कऽ एलियै। जाइ छी निर्लज्जी। तू जाइ छी। के? बेशर्मी कहीं के। मारबो लात भसका तोरा मारबो ईर की पुछारिये देखना देबो पहिले। एहिठिना। केहन होइ छै माछ से खा के शर्मा शौख से राखि देबो। कम छै। समझली सब कि नहि? शौख निकालि देबो निर्लज्जी का। अपने तोरा पति- माछ में आग लगो, तोरा तोरा माछ में आग लगो, बजर बजर खसो, खसो। तोरा माछ में- निर्लज्जी, जो नहि तोरा निकल। माछ में सराबा हमरा दऽ देतै लालमुनिया माछ दऽ देतै हमसब बूढ़ पुरान छियै कोने जाइ छै चाचा हो लालमुनिया एहिठाम जाइ छियै सुनलियै हँ जे ओकरा ओकरा समधिन जे छै से माछक भार देलकै हँ। हँ देलकै यऽ देलकै यऽ तऽ मगर बुझल छौ की भाग कहलियै बुढ़ियाके की जे चाची अहाँके ओ बौआ ठीनसँ जे छै से ससुरारिसँ माछ भेजलकै यऽ हँ, हँ, तऽ दूटा दिअ ने हँ। कहै छै हँ सड़ले छै सेटा के कहल अहाँके जे माछ बहुते एलै हम बोले माछ तऽ सुनलियै ओकरा ठीनसँ बारम्बार आबिते रहै छै ओकरा बेटाके हँ, ससुरारिसँ हँ, हँ, तऽ छै, हमरो छै। दिअ ने दूटा हँ। कहलकै सड़ले छै सड़ले छै हमरा हाथ नहि लागल गागल किनसाइत तोहरा जब दऽ तऽ दऽ मगर हमरा नहि बुझाइ छै जे दए हौ देतौ बाजार हम गेल रही बुझलक आइ माछ खायके बड मोन यऽ हँ। गेलहुँ जे आब पैसा कमे रहए तऽ कहलियै जे छोटकियो लए ले बिचनो पोठी हँ। मुदा बाजारक सब माछ बिका गेल रहै हँ ऐं हौ तऽ हमरा सनक मतलब बूढ़ पुरानके नहि देतै दू कुटी हौ आ से आब जब तोरा से ओकरा जब एहन हल हँ। तालमेल जब लै दे नहि होतै तऽ तऽ हमरा देतौ, एहिठाम मगर बनै हमरा छै आ तऽ जाइ नहि छै तऽ देलकौ। हमर पुतोहु सब जे छै से केहन आदरसँ बैसा कऽ जे छै से तरुआ भुजुआ जे किछु नीक नीकुत बनै छै खुआबै छै तऽ हमरा देतै ने आ से जे देतौ तऽ से जा हम तोरा तऽ नहि हाथ लागत हम जाइ छियौ, ठीक जा। छै सब कहीं के केकरो बाप दादा भेजै छै तऽ हम जाइ छियै घरमे हुलकी दै लए आँय हमरा केना हुलकी दैत रहैया आँय दच्ची पर बर्तन लऽ कऽ चलि आबैया मांगै लए बेशरम सब कही कनिया गई म्या गई म्या बाप रे बाप ई बतबू तऽ काका ई थारी लए कऽ कतऽ एलियै यऽ हे ई थारी लए के एलियै से हमरा कोनो आइए एलियै हैं ई तऽ घरमे आयलो नहि रहथिन तखने जे छै से जे नीक निकुत बनै छै ललमुनिया हमरा जे छै से नोत अच्छा, दए कऽ खुआबै ई छै बात पुता। तऽ हमरा हिनका अंगना से तऽ चलिते छै बिना- हमरो ओहिठाम जे हिनकर साउस जाइ छनि आ जाइत रहनि तऽ हमर पुतहु सब जे छै से नीक निकुत सब आदर सहित ए, सब धुर चुप रहू अरे दही चीनी सब दए कऽ खुआबै छै तऽ हमरा बिलाइ हिनका कुत्ता घरमे चलै जकाँ सुघानी लागैत रहैया अहाँके घर तक सुघानी पहुँच गेलै आब मिरचाइया वाली माछ तरै छै आँय थारी लए कऽ चलि एलियै बनबो न करलै हमर घरके खरखनदान खेबो न करलकै अहाँ सब दक्षिया बर्तन थारी एहिमे लए कऽ चलि आबै सुंघानी के छियै कोन बात छै हिनका घरमे जे छै ने से हिनका अथी साउस के समझ के छै पोखरि आ हमसब पहिनहिए से बुझै छियै हरदम हिनका एहिठाम माछ अबैत रहै छै अच्छा। आ एहिबेर भार एलनि हे खूब माछ एलनि एना देखै छियै, सुनू तीन तऽ। दू दू चारि चारि गो थारी अरे ई बतबू तऽ भार आबै कि दौरा आबै कि पूरा ट्रैक्टर से आबै जे एलै से हमर घरमे नहि एलै अहाँ सबके औकात नहि यऽ कीन कऽ खाइके जे दोसर खाना चलाबै छियै मांगै लए फटकार बेशरम इंसान सब बूढ़ पुरान छियै कम से कम समझल करू ने अरे साउस रहितनि तऽ एको शब्द नहि साउस बाजतनि रहतियै आ तऽ ई ओ धचिया की कहत ई हमर नव साउस नव कनिया छथिन ई हिनका तऽ आओर चाही जे हम लगै बूढ़ छै पुरान छी अलुआ एक दलुआ दू भेल कुटी छै दैतथिन हमरा अंगना में माछ भेलै हन तऽ एना हमरा अंगना में माछ वाला एना बैठू तऽ मत ई आँय? ई कोन ई नियम बात छै? बुझऽ। ई केना एलखिन हन एन्ना अरे, सुनू अरे, हन्ना हिनका- हन्ना हन्ना सुनू जब अहाँके नहि बनबैके रहै तऽ ई पूरा दुनिया नोता किए खिला चुप ने के बाप करहगनी के बेटी चुप कहलियन की करहगनी के जे बेटी ई करै की छै। कर रहल छथिन काका अरे एलियै जे हिनका समय दैत हमसब बहुत एलनि माछक भार जकाँ एलनि हँ, बहुत बेसी एलनि तऽ कहलियै दू कुटी हमरा दए दिअ कुट्टी एहि दुआरे दऽ हम दिअ। बाजार गेलहुँ पैसा कम रहए लेकिन चाहलियै जे इचनो पोठी हमरा हुए सेहो बाजारोके माछ बिक गेल रहै आइ ठीक हमरा छै खायके माछ बड़ तऽ मोन भेल। माछ तऽ बना रहल छी लेकिन एकटा बात बुझै छथिन एकरे बाप जे छै ओ भीख मांगा सरलहा मांगा माछ कहै लऽ कऽ छी। चुप सरलाहा कथी माछ। चुप कर पहिले हमरा बात में झीक नहि दे चुप जे कहै छै जे सच्चाइ छै से सच्चाइ कहै छै सच्चाइ से छियै। की कहिनो समधि ओ की कहलकै सरलहा माछ लऽ कऽ एलै आ से देखै छथिन या बनबै छै आ सरलहा माछ लोहिए मे भऽ जे छै जेतौ से पेटमे। पीस चारि दिस भऽ जाइ छै भकरि कऽ ए देखो ई हमरा लग झूठ नहि बाजत एहि दुआरे इहो हमरा अंगना घर जाइ छथिन तऽ कोनो हँ तऽ हिनका अहाँ मान जाइ छियै सम्मान चाटै लए तऽ अहाँके देह चाटै लए अपना अरे नैहरा सुन से सुन नहि लागत कनिया तऽ मान सम्मान हम कोनो अपन कमी नैहरा होइ के छै काका ई हम हिनकर समाज मे पड़ोसिया छियनि हुनका घर से हमरा सब दिन पूर्वजे से चलैत एलै हँ कोनो नीक चीज होइ छै तऽ एक अंगना कोइ अंगना जाइ बच्चा छै खसा कहिया हिनका हम अंगना जाइ छियनि ई कते गो कलंक दे रहल छथिन एहनो कतौ कलंक नहि उ तऽ उ ओ जे काला बथी ये ना ओकरो अंगना में गेलियै रहे चाटै लए ओहो तक चिला के आयल रहे और ई बुढ़बा ई आगि बुढ़बा लगल के हम कनियो कहिया शरम नहि आबै काका छै सुनथिन चटन माछ भी जे छै से कही के। सड़ल छै अगर एतेक जे छै से बूढ़ पुरान छथिन आ जी सब जे छै से कुत्ता नहि तऽ जी सब पानि गिरऽ लगलै लार चुअ लगलै तऽ एक काम करथिन थारी रह देथिन अगर सरलहा मछली के बाद में ने कहथिन जे ललमुनिया हमरा एना एहन लागू मछली तऽ हमरा थारी खिएलखिन ए हे पकड़ू थारी पकड़ू एतऽ से चलि जाउ नहि सुनथिन, मिलत बाद में ने कहथिन तऽ ताहि दुआरे छै से वएह भात बनि गेलै हन आ मछली बनै छै आ ता दूरा पर हमरा बैठथिन आ हिनका माछ भात खिया एना सुनू देखलखिन देखलखिन पेट में हे कुछ भी सास के धरा देखलखिन दे। केना केना मानि कंप्यूटर के बीमारी हे धरा दे भगवान एकरा तऽ खाय लए भेटबे बाप नहि रे बाप करतै एहन अहाँ के की चंड भेटत पुतहु देखलियै ने रे साउस कहै छै जे दूर दरवाजा पर बैसै ले जे हिनका हम देबनि आ ई हमरा बात अच्छा, कहने तऽ जाइ जाउ ने थारी छै लऽ कऽ बैठले अरे रहू। हमरा सनक लोग जे खेतनि जे तऽ ओहिसँ धर्मे हिनका हेतनि अच्छा, बुझलखिन धर्म तर हेतै जेथिन कि ई। करम हेतै, ओहिसँ हे, तर अहाँ जानु, जेथिन ई। बुढ़िया जानु। आ, उलाना दै छथि हमरा ठीक छै हम जाइ छियै दरवाजा निकलू एतऽ से। एगो दऽ दती रहने के किया देबै भीख मांग की छियै की छियै हमरा भलाई नहि धारैया धारैया मोगिया छीन लेलकै अहाँके भलाई धारैया तऽ जाउ टोले टोले पहिले अपना खायके उ जे जोगाड़ आयल करू रहै मोगी ओकरा दऽ दही से किया देबै हाँ से किया देबै तऽ एते बापे हाथ रहे एगो दऽ देती रहे पीस अपने ना। तऽ सब सुनते रहे आ सब चार लिया थूक दे तोरा जे किया सरला देतै माछ जे बाप लेलको हँ सरला माछ छै ने तऽ ओकर बेटी छै ने सरला हमही खेबै अहाँके मिलत नहि खुट एतनो टा आ जे सरलाहा तू ओकरा सबके नहि दलही आ केकरो जे हम कहबै जे हमर समधि सरलाहा लऽ के एलै कोइ समाज के लोग कोइ पतिएतै खा के देखते रह तब ने जे सड़ल छै कि नहि ठीक है या कोई बात नहीं पतियाबै नहीं पतियाबै से हमरा मतलब नहीं है दैया ठीक दे। या बना हाँ। खो हम जा रहल छियै देखै छियै हाँ ठीक छै ठीक छै जाओ निकलू हुनका जे छै कहू चलि तऽ बूढ़ हाँ, पुरान के निकलू। खिया देबै